जय मिथिला, हम टिंकू झा। 17 फरवरी के अयोध्या से पैदल यात्रा जे चालू भेल है, आइ ई सब मुजफ्फरपुर से दरभंगा कंची गांव में पंचायत में शाम के टाइम छै और ई सब यात्रा आइ एतऽ विश्राम करता। विशेष एहि यात्रामे मिथिलाके बेटा सब तऽ छथि, लेकिन एहि यात्रामे देखियौ मैथिल हम अहाँ अरे यात्रा छी, लेकिन एकटा एहन शख्ससँ हम मिलबै छी जे घर हुनकर छनि हरियाणा, इंडिया, दिलमे हरियाणा हमरो अछि आ रहबाको चाही पूरा भारतवासीके, लेकिन माता सीताके लेल एते प्यार एते मोहब्बत छनि हुनकामे कि ओहो एहि यात्रामे शामिल छथि और हुनकासँ मिलाबऽ चाहै छी। की नाम भेलै अहाँके? जय जय सिया राम, सतीश चौहान नाम है मेरा, हरियाणा निवासी हूँ। अहाँ की उद्देश्यसँ एहि यात्रामे शामिल भेल छियै? मेरा उद्देश्य यही है, जैसे अयोध्या में भगवान राम का भव्य मंदिर बन गया, उसी प्रकार माता सीता का भी मंदिर बने। सीतामढ़ी में। सीतामढ़ी इस में। उद्देश्य के साथ चले हैं। अहूँ 17 फरवरीसँ देखियौ यौ मैथिल जगियौ, सिखियौ हिनकासँ ई की कहै छथि। एनाही उद्देश्य सब मैथिल करियौ। विशेष एतऽ मुखिया जी, पूर्व मुखिया पवन कुमार चौधरी आइ व्यवस्था केने छथिन। कंचीमे दुर्गा मंदिरके प्रांगणमे ई सब छथि। ई दरभंगा सदर विधानसभा क्षेत्रमे ई जगह अबै छै। देखियौ मनोज भैया छथि, आनंद भैया छथि, देखियौ किछु कहियौ। मनोज पाठक जी छथि, के एन झा जी, के एन झा जी छथि। की नाम भेल? नंद किशोर जी। अपनो नाम कहियौ। भारत भूषण। भारत भूषण जी। आनंद भाई, देखियौ हरियाणासँ माँ सीता माताके प्रति कते स्नेह छनि, किछु कहियौ एहि पर अहाँ। सीता सम्पूर्ण मिथिलाके नहि, सम्पूर्ण भारतके माय छथिन। सीता मतलब भूमिजा, भूमिजा मतलब भूमि। अगर अहाँ भारतके भूमिके पूजा करै छियै, भारत माता कहै छियै, तऽ माताके मतलब भेलै जगत जननी सीता। किएक तऽ इस एहि माटिसँ सीताके उत्पत्ति भेल छनि आओर ओहि माटि पर हमहूँ अहाँ, हमरो अहाँके जन्म भेलै आओर उमरायल छी। हमसभ धन्य छी जे हमरा सबके बीच एहन एहन लोक उपस्थित छथि जे अपन सबटा सुख, अपन समृद्धि, अपन पिपासा सबके छोड़ि कऽ मिथिलाके बात करैके लेल, जानकीके बात करैके लेल 650 किलोमीटर के पैदल यात्रा करैत आइ दरभंगाके कंसीमे आबि चुकल छथि। कंसी गाँव दरभंगा जिलाक एकटा प्रचलित गाँव अछि। एहि गाँवके पूर्व मुखिया डॉक्टर पवन कुमार चौधरी अधिवक्ता जी आजुक जे यात्राके यात्रीगण छथि हिनकर सेवाके भार ग्रहण केने छथिन। धन्यवाद पूर्व मुखिया जी के और हुनके द्वारा बनायल स्थान ई पंचायत भवन अहाँके देखा बहुत रहल सुंदर अछि। छै, ग्राम बहुत सुंदर छै। पंचायत राज कंसी पंचायत कार्यालय हुनके द्वारा बनायल गेल अछि। आ देखियौ कते ओहिठाम हाँ, आइ हाँ। एहि यात्रा के विश्राम छै। और एहि गांव के एगो चचा छथिन, की नाम भेल चचा? विनोद कुमार चौधरी। केहन लगैया आइ मिथिला के यात्री जे यात्रा भऽ रहल अछि अयोध्यासँ पैदल यात्रा, सब काज घर परिवार त्यागि कऽ देखियौ हरियाणोसँ आयल छथि एहि यात्रामे शामिल, केहन लगैया अहाँके? एकर वर्णन नहि कऽ सकै छी मुँहसँ। की कहऽ चाहै छियै मैथिल समाजके अहाँ एहि यात्राके लेल? एहि यात्राके लेल तऽ ई समाजके लेल तऽ बहुत अथीके चीज छै। मिथिला माताके, माँ सीताके अथीमे आयल छी अहाँसभ, एहिसँ अपूर्व किछु भए नहि सकैए। आ मुँहसँ एकरा की बखान कयल जाय। मनोज भैया, किछु कहियौ अहाँ। ई यात्रा एकटा नैरेटिव रहल गेल जे राम के ससुराल नेपाल के जनकपुर से इतने लोग आए हैं, इतना सामान आया है, ओहि नैरेटिवके विरोधमे यात्रा से शुरू भेल जे सीता माताके जन्म आ मिथिला भारतमे छनि, नहि कि नेपालमे। सीता मिथिलाके बेटी छथि, नहि कि नेपालके बेटी छथि। आओर एहि उद्देश्यके लऽ कऽ दोसर गप जे अवधके आओर मिथिलाके जे रिश्तामे एकटा गैप भऽ गेल छलैए, एकटा सांस्कृतिक सम्बन्धमे जे गैप भऽ गेल छलैए, ओहि गैपके फेरसँ पुनर्नवीकरण कयल जेतै, ताहि लऽ कऽ एहि यात्राके उद्देश्य। सरकारके सिर्फ इएह कहऽके छै जे जहन श्री राम कॉरिडोरके निर्माण भऽ रहल छै, ताहिमे रामायणके प्रमुख पात्र अहिल्या, रामायणके प्रमुख पात्र सीता, अहिल्याके स्थान अहिल्या स्थान अहियारी, सीताके स्थान पुनौरा धाम, आओर राम आओर सीताके जतऽ प्रथम दृष्टि मिलन भेल छलनि हेँ ओ फुलहर, राजकुमारीके फुलहर आओर बागतरा, ईसब श्री राम कॉरिडोरमे किया नहि अछि, एकर जवाब के देत? आखिर कोन कारणसँ मिथिलाके हर स्थानके उपेक्षित कयल जा रहल छै? एहि सब उद्देश्यके लऽ कऽ ई यात्रा शुरू भेल आओर ई यात्रा सम्पन्न हैत 13 मार्चके पुनौरा धाममे। एकटा विराम पड़त, सम्पन्न नहि हैत, ओ एकटा विराम पड़त आओर ई लड़ाइ एखन आगू तक चलत। आओर एहि चीजके सरकारके एहि चीजके जवाब देबऽ पड़तनि। आखिर एतुक्का जहिना अयोध्याके सम्यक विकास भऽ रहल छै, तहिना सीता जन्मभूमि पुनौराके किया नहि सम्यक विकास सम्भव छै? श्री रामके जन्मभूमि तऽ 500 सालसँ कंट्रोवर्सीमे फसल छल, लेकिन सीता जन्मभूमि तऽ कहियो कंट्रोवर्सीके जगह नहि रहलै, तऽ आखिर ओकर विकास एखन तक किया नहि भेलैए? एहि सब उद्देश्यके लऽ कऽ यात्रा शुरू भेलै। 13 मार्चके हम तमाम मिथिलावासीसँ ई आग्रह करबनि जे अपने लोकनि सब 13 मार्चके पुनौरा धाम अबियौ आओर ओतऽ आबिकऽ एक स्वरमे, एक आवाजमे सीता माताके अलख जगायल जाय आओर ओहूठाम सीताके के लेल एकटा भव्य मन्दिरके निर्माण कयल जाय। एहि उद्देश्यके लऽ कऽ हमरा सबके यात्रा। जय जय सिया राम। जय जय सिया राम। कहियौ। जानकी ज्योति जागृत यात्राक उद्देश्य जी। जेना राम जन्म के हेतु अनेका परम विचित्र एक ते एका, जाहि एंगलसँ देखबै तहिना एहि यात्राक मुख्य उद्देश्य एकेटा छै जे लोकसभ दुनू हाथ उठा कऽ संकल्प लेत जे हम सीताजीक प्राकट्य स्थान पुनौरा धाम दर्शन लए अवश्य आयब। ई पहिल हमरा लोकनिक संकल्प यात्रा अइ। संकल्प दीप लऽ कऽ हमसभ चलि रहल छी। ओहि दीपमे अपन समिधा दियौ, अपन आहुति दियौ, तनसँ दियौ, मनसँ दियौ, धनसँ दियौ। जँ अहाँ हमरा सङ्गे दू डेग चलि सकै छी तऽ इहो आहुति भेलै, ओहि समिधाके आगाँ बढ़ेनाइ भेलै। सीतामढ़ी धामके विकास लेल जतहि छी ओतहिसँ जे सहयोग दऽ सकै छियै से सहयोग दियौ, इहो एहि यात्राके उद्देश्य छै। आ ई यात्रा मिथिलाञ्चल मिथिला भऽ गेल, यानी हमसभ मिथिलाञ्चल कहै छियै, अञ्चल किया कहै छियै? मिथिला देश रहलै, अवध एकटा देश रहलै, तऽ ई अपन अस्तित्वक सेहो रक्षाके यात्रा छै। मैथिली, मैथिली मतलब सीता, ओहि सीताके सम्मानके यात्रा छै। एहि सबके यात्राके लऽ कऽ हमसभ चलि रहल छी। जाहि रूपमे अपन सहयोग दऽ सकै छी से अपने सहयोग अवश्य दियौ। जय सिया राम, जय जय सिया राम। के एन झा जी। ई यात्रा सीता मैया के प्रकट भूमि पुनौरा धाम सीतामढ़ी के विश्व के पटल पर आनबा के लेल ई यात्रा है। धन्यवाद। अहूँ छी, कहियौ, किछु बजियौ, परिचय तऽ दियौ। कहियौ। जय जय सिया राम। सँ हर हर महादेव।